हां उ त खाना लगबै छै तू ओकरा पाछू में ठाढ़ भए ओकर मुंह लेहारै छी पोछा लगा दे ने कुर्सी से सबा का दे पानि दही गैकी सब बैठल छै नहीं देखै छी खाली हमरे हरदम तोरा देखल रहै छौ क्या बड़ा काम कर चुपचाप कपड़ा लगा पोइ दही कपड़ा सबटा खराब भए गेलै पानि छीट दै छै शुद्ध भए गेलै सब हाँ कनी ठेकाना से देबै बहुत गैकी छै आनि लिअ पहला थारी ला ये सादा आई जग दियो मुर्गा पीछे मुर्गा के खाइ छै हौ पूछ लाई ना मुर्गा कौवा बिरयानी ऊपर में खाना राख का ए ऊपर में खाना हो खाइ लो आइलो पछेना चौ केना ई दुकान चलेते हमरा तकर था नहीं छै होटल चलेते खाइयो के ना ढंग से ए चौकी खाटे खाना टेबुल ओइना बनेने छ यो अहाँ कतऽ बैठू ओतऽ बैठा ने कुर्सी पर बैठा तो बैठल यार चौकी पर सुते लागे मिथिलांचल के लोग जे पैलथी मार के खाइ छै ए ओरा फैल से खातिर चौकी पर गेल हां एकरा गैस पजार दे दाती छाड़ दे पापड़ सड़ गेला नहीं छै पापड़ एकरा गैस पजार है गैस पजार पजारन यार मुंह देखै छ खाली तलब लबेर में जुलूम आदमी छै स्टाफ के एते पढ़ के ते एते धमकी देखे दे दम से ता हैं रहते उ है तू चुपचाप रह बैठ मालिक जका अपना कहै छै दही पानि धइ देबै सबके पानि देना छै से नहि देबै गिलास नहि देना छै गिलास ला ओतऽ छै गिलास देखै नहि छी सब चीज हमही देखा देबो मरि जाबै होटल में हमे और एक गिलास का पानि पिया नहीं तो किडनी पर असर पड़ता 2 किलो पानि हटै छै अरे ला मुर्गा छै बढ़िया की के बहन के बड़ी जोर से भूख लागल छै। भूख तऽ हमरा लागल हक बड़ी जोर से की खेबी नमस्कार नमस्कार बैठल जा बैठल जा नमस्कार नमस्कार दहियो पौरऽ पड़तै दही सठि गेल छै ए टेबुल गंदा है अहाँ के ए टेबुल के अखनिए सफा करिए पानि छीट दिए। बैठे जाओ बैठे जाओ बैठू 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 जे इम्हर बैसो होइते ने खेबी कतऽ आ गाड़ी हाँ, में बैठू ना। बैसै छियै ने है देह में पोछै छी ए केहन आदमी छी यार हम ए, देह में कभी केहन पोछा आदमी ई छी। सफा करतै ई टेबुल ये पानी टा लागले ए, कपड़ा पानि। लगा के सफा करबै शुद्ध खातिर पैसा देलिए शुद्ध खातिर कपड़ा लगा सफा कर बढ़िया से कुछ शुद्ध काम खातिर पैसा कुछो ना फुर्सत एको मिनट के ना ई बेचोरबा बुझाइ छी एकटा छिया गे बड़ बकलेल हा ए, बुझली मालिक कतऽ छौ मालिक मालिक हम ही छै ई पछुआर गे म्या गे मालिक छौ हो त तोरा नखर एते बुझाइ बड़का छौ होटल बनेने छौ स्टाफ नहीं रखने छौ स्टाफ छै आ ई के छी बैठू ना अच्छा बैठ जाओ कथी कहना छी चल जल्दी चल लगा खाना लगा पूछबै त ना तोरा इंग्लिश में तो पूछल स्टैंडर्ड आदमी सब छै निया ना नहीं पूछे हम तो नहीं बुझे छी English what is eating and footing आहाहा कते बड़का इंग्लिश भे बजे से ने गमछा से तऽ टेबुल पोछै छी आ इंग्लिशे में ऑर्डर लै छी अरे टोल अहाँ के रहै छै अथी में होटल में रहै छै त ओकरा ट्रेनिंग लिअ पड़ै छै ना लगा दे दूटा में आ, जीरा राइस चाही हे गे हां अथी के चाली के राइस बना दही हाँ, जीरा राइस पुलाव खाना लगा दे कते खाना है शूटिंग हो रहा महान धचगर ग्राहक पकड़ा गेल छै हाँ खाना खाना है कतऽ से फोन आयल छौ कमे कमे फोन करू ने यार केते हल्ला करै छै ग्राहको होटल का वाला। बिगड़ ए हेलो सुन लिसन टू मी हेलो लिसन अरे यार इधर आओ का हुआ हो फाड़ दी गे गे मैथिली में बाजही ना ओ नहीं समझै छै बैठू ये बैठू समझे खाना तो खेना, नहीं। हाँ। अरे के बाप बैठ हंसै छै यार खा न पहिने तब हंसिया तो खाएंगे तब जे ना हाँ, बैठिए ना भाई। कते ने देखी ना हमरा कस्टमर कुछ सब अबै छै खाना दाँत बकते अबै छै हां ए सादा खाना खेबा कि मांस सादा सादा लगा ए सादा लगा दे अरे खाना हमला हम लोग खाए कि जाए हाँ? क्या खाना है बोलिए ना जीरा राइस चाहिए दाल फ्राई ए, चाहिए ए, जीरा राइस ककरा कही जीरा राइस हाँ भऽ जेतै जीरा राइस हाँ खीरा राइस छै खीरा राइस है बकलेला खीरा राइस ना जीरा राइस जीरा राइस बैठा ना हां बैठ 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 की खेते पूछ ले ना पागल तनी भ गेल छै गे की जाने आगे एक मिनट रुकिए ना ग्राहक आ गया है हां त पाछू आबै छौ अपना पैसा आबै छौ हम सब आगू आइ छी की करू गलत है गलत है। अरे गिला ना पानी उन किछो नहीं देला। पानी लेके आओ। बोतल की ग्लास में? बोतल चाहिए। बोतल आगे बोतल वाला ग्लास छै। ए बोतल वाला के पैसा अलगे लगै छै। अगर तो पैसे देबै ना केन मूर्ख सब काम कुछो ना फुर्सत एको मिनट के। बढ़िया बढ़िया रे। हां दू गोला के आबै छै ताके दूटा के पैसा लेबै प्लस टका। बड़ा तेज छ। खाना लाबू खाना। खाना नहीं खो। ए ये के बोतल में दुनु आदमी का बोतल और गाड़ी के बाद बाबा रुक जाओ। जीरा राइस नहीं छै त की खेबी? ए छै जीरा राइस। सादा चावल नहीं खाबू हम। नहीं छै जीरा राइस तैयो पैदा करबे जीरा राइस अखनी। हैं पैदा करबे? गप कर भी की गहकी सब पछाड़ी में चल जबी वर जहां कोई जानवर खींचे लावे छै जोर से भूख लागल छै के तो रुक ना ध्यान नहीं छै। दे भैया ए सादा की मांस चुप रह सादा की मांस। सुन ना गे बगल में फूलचन्ना का होटल छै चल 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 इने घंटा बस। एक्सक्यूज मी हम सब 56 टा होटल देखने छी हम। एक्सक्यूज मी एक्सक्यूज मी 4 घंटे बस लियो एगो पानी के बोतल लके आला है। अब पानी के पैसा ला जो देता मन जो तो पानी के पैसा पानी पीली हुआ पानी पीने से ऊपर में छियो नहीं छे देखा दे के बोतल देखा दे जल्दी जल्दी बैठ ना जल्दी और जना लगे जगह एरोप्लेन से झड़ लिए तोरा रखा ना लरे लरे लिए इनका यहां। हां बोतल में अरे बोतल में के बहुत धन करे छै बोला देखि की लत दया तोरा का अस्थिर रह न लगबै छै। ना के बचका लागे पापड़ लागे धिया पुता से हमर हां तोरा मैया बने के पठेबे बच के पापड़ तब तक दिया ना। जीरा राइस बनावे में टाइम लगे। जीरा राइस नहीं छै त लौ चाय पीबे। एकटा स्टाफ छै दया कते खटेबै से करे वहां के टेंशन ना ई होटल से कमा कमा के बैंक में जे ताला लगा के रखने छियै हमरे सब के देबे लेल आगे। हां एगो स्टाफ रख ले त हमरे आगे आगे करे छै। हां दे हां ओकरा जाऊ हम पकड़ा ये जल्दी लाओ ने। हां अपना सबके जेते टाइम बर्बाद करतू ना और हमरा परेशान नहीं खेबे यो। अरे कहली ना जीरा राइस खेबा। जीरा राइस के मतलब ई नहीं तो कथी राइस? केते गधा है जीरा राइस। तो तो स्टाफ छ कि मालिक छ? मालिक छ होटल के मालिक छलिए। तू अपना स्टाफ से पूछा कि जीरा राइस के ई प्लेन राइस भेलै। हां कहै छै प्लेन राइस में आगे कह अपना जहाज में जहाज वाला राइस कत से एते? ओए ई सादा राइस भेलै। अगरा सादा ने कहे जे भात दाल तरकारी कहे जे बक लेल 20 कत से लिए गे? ई सादा भेलै सादा सादा ये हम कह की से हमरा भेट हमरा निकाल दुकान से पैसा दे देता ना दुनु खाना के पैसा दे बता लियो जे पैसा देबो लियो ए ना पैसा दे तुरंत मार देबो अखन जागर ला तू नहीं कहै छै ए दुकान में से छै खाना दुनु का के छै मुर्गा के जका फिल्ला जका तर बूटी बूटी कह देबो पैसा दे नहीं त खो चुपचाप नहीं तो भोंक देबो है। ककरा भोंक चल तके नहीं हम नहीं खाएंगे। चलता चलता पानी के पैसा दई पानी के पैसा कि तोरा त फरनो के पाई देबो। रुक ना मुरी मचरा हट गे चल। अगे ऑपरेशन भेल छी। ऑपरेशन ऑपरेशन भेल छी। ऑपरेशन के देबो पैसा दे हमरा जीरा राइस ला के द। जीरा राइस चाहिए। जीरा राइस चाहिए जीरा वाली के। अरे र र मैगी जीर छ। हां छै एकटा प्लेट में दूध कनिया कनिया के दही त नहीं छै जका दे के केहन होटल में गे तू हमरा लक ले के अरे चलियो के फूलचन्ना के होटल में चल त तू चले ले रामलालवा के होटल में। नहीं खेबी? नहीं खाबो नहीं खाबो लागे जीरा राइस चाहिए। अच्छा जीरा राइस दे छो। हां जीरा राइस जीरा राइस वाली गे नून राइस लबी नून राइस। ए बाप रे बुढ़ियो पागल छै बेटा के बुढ़िया के मेंटल हॉस्पिटल बाप पागल तोर नाना पागल के छौ नौकर पागल छे होटल एतेटा तोर नाना चलबो जा पागल छे त हमर नाना चलाबे मार मार जीरा जा के दाल छौकना छे रे जीरा राइस वह छे त उ त जीरा दाल भेले के बुढ़िया उ जीरा दाल भेले जीरा राइस चाहिए ना। अरे गे राइस वाली छोड़ी सब ये जमाइन दल को ये तिल जमाइन हई पकड़ त ने गे लाई चोट अरे जीरा राइस खो अल्लाह त डाल खो जीरा राइस ये तो जमाइन है। जमाइन नहीं है जीरा राइस है। के जे जमा जीरा चावल जे होय छै ने उ जीरा राइस होय छै के ओय में तड़का डालल रहै छै ओकरा जीरा राइस कहै छै। जा पहिने ओ बसिया भात के कहां कालो बसिया भात के। हां बसिया भात के गांव पाछू में बैठल लरली छोड़ा लेबो लरली छोड़ा लेबो। झगड़ा ना कर सुन एक एक पीस खा ले छी आ की करब पीछे के दरवाजा से भाग ले। अरे डगर तगर रह ये ना एक्सक्यूज मी ए पैसा ला खाना का पैसा ला खाना फेंक दे तो। ए बुढ़िया पहले ना फाइ दे छियो तू चल ना सब लेके। हां फॉर this आ this is तरुआ। हां this is चदरा वन पीस पापड़ वन पीस। हां ककरा कहै छै पीलिंग फिश हम नै बुझै छै बुझ देखी ना बुझी ना रे मागे मचरवा गे एकरा करी मागे जे मागे रे मुड़ी बतरा रे रखोरी बारे रे ओ चूली में लगा दियो ना चूली में लगा रे रे हमरा बुझलो ना केले की भेले की भेले ए असर रे की भेले वन पीस तरुआ मांगले बात ई मन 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 ए मन मन रे वन पीस गाह के साथ ये रे मतरवा ए वन काली वन पीस ए दही ला ले गाल में गर्दन ले दियो रे छोटा मतरवा तोरा का अपने काली ना वन किस इला इला वन किस ना वन पीस मतलब एक पीस। ए एक तरुआ मांगे छलवा। Excuse me sit down please sit down sit down. ये त की क के ध देल कर रे मुनी मतरवा रे रे करी बारे कोन तू बाजबे केली चाहि ना त की कह मतरवा टुनकी वाला के कहै छी अपने मुसरी मुंह फोड़ देबो रे की भेलै तोरा त की हम कुछ बोले नहीं सकलिए। ए पानी के मतरवा रे दे कहै छी अपने बैठ बैठ जा जो त हम नहीं की भेलै हमारी इज्जत लेला। हां स्टाफ रख ले छी पढ़ल लिखल स्टाफ लोग क्या रखै छै कि सब कुछ के जानकारी ओकरा रखे। इज्जत कखनी हमरा देली अरे छोड़ दे छोड़। हां नहीं बुझ सकलकै की खाली वन पीस त कर ल लेलके देखी त किस हे दे आना सुन हे तोरा आर के हम क्षमा मांगै छौ नहीं बुझ सकलकै तब कह कहां का देवता है जे जेना का खुशी रहते ग्राहक तेना का कर। हम कहलिए किस मांगे तोरा से मोनी मोनी सामान मांगले तू किस हे ना सुन हे माफी हमरा हे माफ कर दे नहीं बुझै छै बकलेल छै हमर रामलाल की करबै त बकलेल छै नै त निकाल दू से कतऽ के निकाल होटल में कोनो आदमी पढ़ल लिखल होके जे दुइयो अक्षर के ओकरा बोध रहे जे कोई अक्षर के ओकरा बोध रहे जे कोई चीज पढ़ लिख सके समझ सके। ई त कुछो ना ना वाटर समझैए ना जीरा राइस ना ना प्लेन राइस कथी समझैए। हां त जीरा नहीं देलु अहाँ का जीरा जीरा राइस होइ छै कि जीरा होइ छै हमरे जीरा होइ छै जे बूढ़ भए के छै छोटा बकल बुझै छै बुझली सुन बुढ़िया गलती रात रात कह दे छै बुढ़िया होटल में अगर 12 स्टाफ रखबे त पढ़ल लिखल रखिए ना त अहिना जूता चप्पल खाना तैयार रहिए। हम छोड़ देली बुढ़िया दोसर आदमी जातुन त बेटा के मिक्सचर में पीस देतो मसाला नहीं ओते के छै चल गे चल बदले छै की ओना बारा में नहीं बात छै नहीं बुझै छै हे गोर लगै छै हम क्षमा मांगै छै बोलते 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 प्यासो लागल चल पानी के ढोआनी दे चल ना चले ना चल ले जो जो देखली निक भेलौ ना 2 प्लेट हमर खाना दूर भेलै एक बोतल पानिओ लए के चलि गेलै एकोटा टका नहि देलकै। अहिना तू चल अबिया दोकान के राखबी गई के। हम कहलिए ग्राहक देवता है छै एकरा केना के खुशी करे पड़ते हम से बुझलिए माय एक उ जे छलै से कहै छलै वन पीस एक टुकड़ा लाओ। हम कहलिए हमरा कहै छै भेल से वन किस तै दुनू टा के लए लेलिए माय चुमा ला लेली ना किस लेलिए चुमा कत लेलिए। अखनी तोरा चल तब से गलती में हमरा घटिया माना पड़ले कर जड़ पड़ले गोड़ लगा पड़ले लड़की से तो तोरा अखनी यही पर तोरा मार अहिना चलेबी तू दोकान। हां हमरा सुने में गलती भए गेलै ना। तोरा कान में की भेल बहर रही नहीं सुनली किस आ पीस एके रंग नहीं बुझाय छौ। किस कल के गेली चुमा लेला त मार तो नहीं छोड़ी सा। हां फेर एहन काम करबी दोकान में। हां का बरका उठ बैठ हमरा ई एकोटा ई हमरा काम बा नहीं देते कपार जरुआ दोकान में हमरा ई दोकान के हमर भठा उठ जेते। चल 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 देखियो ना और कह की सब छै माना अरे की सब लेबो पानी सब्जी पानी पानी लाइए दाल लाइए सब्जी लाइए पान के पैसा देलके ने खाना के ने देलके ई मीट लाइए मांस लाइए भांगड़ा देलके जोड़ी तक 500 टका हेतै दुई गोड़ा में। ई कपार जरुआ हमरा ई कलर बनेते हमरा दुकान में लगेबै आ छती हेतै एना में गैकी दे भागि जेतै। ना हम पान खा के आबै छी। पानी दै नहीं दै मारो छोड़ दे नहीं रखबै दुकान। हां कनी पढ़बो पड़तै एकरा कनी की पढ़ेबै यौ हमर किस्मते खराब छै।